अपने सब गोटा देख रहल छी मिथिला माइक। हम गौरव मिश्रा। एखन हम बेनीपट्टी के मुरहेट विधानसभा मुरहेट पंचायत के अखन मौजूद छी। अखन लोहा में छी और तऽ लोहा में जे अलका झा छथि जिला परिषद उम्मीदवार और हुनका द्वारा ई जल मतलब शौचालय के निर्माण होबऽ जा रहल है। अहाँ सबके बता दी जे तऽ बीच में देखबै तऽ हाट छै लागैया तऽ हाट हाट के बीच में शौचालय के निर्माण होइत अछि। तऽ ई हाटके निर्माण जे एतुका जे कार्यकर्ता सब छथिन, एतुका जे जनता छथिन, हुनकर की राय छनि? तऽ पहिने भाईजी अपन परिचय दियौ। तऽ हमर नाम रूपक कुमार ठाकुर अछि। जी भाईजी, पहिले तऽ कहू, ई जे शौचालयके निर्माण भऽ रहल अछि, बीचमे हाट अछि आओर बीचमे अगर शौचालय रहतै तऽ ठीक रहतै लगतै? ई कनि समस्या तऽ छै, लेकिन जगहके कारण एहि जगह पर निर्माण भऽ रहल यऽ, किया तऽ जगह हाट पूरा अतिक्रमणमे छै। तऽ ई अगर एतहु नहि बनतै तऽ ई वापस चलि जेतै। ओहि दुआरे एहि जगह पर ई बनि रहल अछि। तऽ ई शौचालय जे बनलै तऽ आओर कतौ जगह मिलबाके चाही ने? जगह तऽ रुकि जाउ। शौचालय जगह मिलबाके चाही, लेकिन अहाँ बीचमे जे अगर शौचालय बना देथिन माने अथी जिला परिषद जी, फिर आगाके जनताके अगर दिक्कत हेतै, ओकर के सुधि लेतै? नहि, ओहिके लेल हमसब माननीय जिला परिषद महोदय से कहबनि जे बस शौचालय निर्माणे के चीज नहि छै, कम से कम ओहिमे एकटा स्टाफ चाही जे ओकर पूरा रख रखाव करे। आ ओ स्टाफ जे रहतै तऽ ओकरा सब 5 रुपया 10 रुपया जे देतै तऽ ओहिसँ ओकर दरमाहा बनि सकैया। देखियौ, जिला परिषद तऽ अपन काम कऽ रहल छथिन, लेकिन एतुका जखन विधायक छथि आ एमएलसी सब छथि, ओ एखन काम नहि कऽ रहल छथि। एतऽ जे सुविधा छै आ असुविधा छै, सेहो बात बताबी जे भैया की एतऽ नहि एखन भेलै, एखन तक काम पूरा एखन तक भेलै? एतऽ सबसँ बड़का जनता के, एहि इलाका के जनता के सबसँ बड़का असुविधा छै हॉस्पिटल। जे हॉस्पिटल कम से कम एतऽ कोनो हालत में होबाक चाही। और माननीय विधायक जी एक साल के वादा केने छथिन, अगर विधायक जी एक साल के अंदर हॉस्पिटल नहीं बनेथिन तऽ आम जनमानस अनशन पर बैसत। ई हमरा जनता सब बता रहल ये, किया तऽ राति बिराति जे ककरो तबियत खराब होइ छै तऽ बहुत बड़ा एतऽ समस्या पैदा भऽ जाइ छै। अहाँ तऽ जमीन के ओकर मुहैया करबै तहन ने ओ अहाँके विधायक जी अहाँके देखियौ करता ने। जमीन ई काज विधायक जी के छनि। विधायक जी के पता छनि जे ई जमीन कतऽ छै, हॉस्पिटल कतऽ छै। और हम एतऽ तक बता दी जे कम से कम हॉस्पिटल के नाम पर 6-7 लाख रुपया सैलरी सेहो बटा रहल छै। और एतुका जते डॉक्टर छथिन, कंपाउंडर छथिन, सब डिप्टेशन करा कऽ अनुमंडल मुख्यालय हॉस्पिटल में बैसै छथिन। और आम पैसा तऽ अबै छै सैलरी हुनका से कहै हॉस्पिटल के नाम पर, लेकिन ओकर सुविधा जनता के तऽ बिल्कुल नहि भेट अहाँ पाबि मांग रहल छै। केलियै विधायक जी से? बिल्कुल मांग के लिए। वही कारण हमसब विधायक जी के एहि बेर जी भरि के विरोधो केलियै ने। और विधायक जी आश्वासन देने छथिन एक साल। तऽ हमहूँ सब इंतजारी में छी जे भाई कम से कम साल भरि पूरे। साल भरि नहि हेतै तखन आगा के की हमर सबके रवैया रहतै से जनता से विचार कऽ कऽ कयल जेतै। ई जे मुरहेट जे छथि अलका झा उम्मीदवार छथिन, ई काम मतलब केलखिन है 5 साल में कुछ काम? हँ, ई काज कऽ रहल छथिन। हिनकर हम बहुत गाँव में पोखरि के घाट, ताहिके बाद सामुदायिक भवन, हमरो मार्केट में ई मानि लिअ हमर माता बहिन सब हाट पर अबै छलखिन हँ, ई सबसँ बड़का समस्या समस्या छलियै शौचालय, ओकरो ओ डिमांड हमर सबके पूरा केलथि हँ। ओहि लए हुनका कोट कोट प्रणाम। और एतऽ जे छै लोहा में बहुत सारा देखै छियै जाम के व्यवस्था खराब भऽ रहल अछि। तऽ जाम के लेल अहाँ सब मांग केलियै कि जाम मुक्त होबाक चाही लोहा हाट पर? हँ, प्रशासन के लेल हम प्रशासन के हमसब बार बार कहैत रहै छी जे लोहा चौक पर बहुत भयंकर जाम लगैया और जाम के कारण आये दिन एतऽ कएटा दुर्घटनो भऽ गेला, जाहिमे कएटा आदमी मरियो गेलथि हँ। प्रशासनो आश्वासन देने अछि जे हमसब जामो से मुक्ति दिलायब। के बहुत समस्या छै, हाट के पूरा जमीने अतिक्रमण में छै। और ई जे समस्या छै, ई तऽ प्रशासने निराकरण कऽ सकैया, किया तऽ हाट पर जल जमाव बहुत भयंकर होइ छै। हँ, जल जमाव से देखा बहुत भयंकर। अहाँ पिछला बेर देखने हेबै जे जल जमाव भयंकर होइ छै। एहि हाट से सरकार के आय छै कम से कम 5 लाख रुपया। 5 लाख रुपया। कम से कम एतऽ एकटा सुन्दर नाला के निर्माण होबाक चाही, हाट के लेल पार्किंग के व्यवस्था होबाक चाही। सब पर ध्यान नहि दै छथिन विधायक अहाँ सबके बगल में छथि, एमएलसी छथि, ई पर ध्यान किया नहि दऽ रहल? सब गोटा के कहली ने तऽ सब गोटा आश्वासन देलक हँ। तऽ हमसब एहि बेर एक साल के आश्वासन पर अभी शांत छी। अगर हमर सबके आश्वासन पूरा नहि हैत तऽ हमसब आंदोलन के राह पकड़ब।